दादा हो की भेलौ तू ओते की गल छा भूसा कोसै छै देखे नै छी कहै छै कि हाँ। भूसा कचरा झोला हाँ। आ, एगो बहुत बड़का खुशखबरी है का बाज ने की छौ कुछ कम बात कर। खुशखबरी ही है दादा हाँ। कि आई ए, बाबू फोन केने चले तोर बाबू फोन केने छै हाँ। ए तब तऽ और बढ़िया बात छै। आ कहै छलै कि हाँ। ए जे आइ आबै छियौ ओ आबै छौ हाँ। बढ़िया बात छै आबै छै तऽ। हाँ आइ अबैया है बाबू ए के तब तक ना ना, ना ना। हमरो बेटा तऽ आबि रहल छै बहुते दिन पर रे चल, ठीक छै। अरे दादा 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 की चिल्ला दादा बौआ? दादा दादा हाँ। ओ, नीक नीक चीज आनते दादा हो नीक नीक चीज हाँ ए तब तऽ बढ़िया बात छै रंग बिरंग का चीज सब आनते डोले आनते चॉकलेट आनते बिस्कुट आनते ए, सब ए, ए। पापड़ी आनते बहुत नीक लगते दादा हो तब तऽ बढ़िया बात ने छै 5 साल पर आबि रहल छै 5 साल पर तब सही तऽ बात तू को चिन्ह जेबही सही बात को चला जब हम छोटे छलिए कंदाता छलिए तभिए पापा बाहर चलि गेल छलै आ कते साल के बाद आबे 5 साल के बाद 5 सालक हाँ। बाद आबै छै लेकिन ए हाँ। दादा हो, हमरा देखते ना हमर बाबू हाँ। तो बहुत खुश हेते ए कते ने खुश हेतै हाँ। ना, ना, ओए, ना। दादा हो हाँ। दादा हो हमरा ला हाँ, कुलता पेंट आनते ना हाँ, अनबे जिंचो करतै आनते ना जिंचो सब चीज आनतौ तोहर जे शौक छौ हाँ। से सब चीज आनतै अरे तो ना हाँ। पापा तो हम कहबे कि हाँ। हमरा एगो चश्मा खरीद दे हाँ। ए सब चीज खरीद तू तू ने कम तो हम कहबै अपना बेटा के। कहलिया कि दादा हाँ। ई सब चला ना अच्छा चला ना एगो घर बात पर के छौ तोर माय के तो गेलौ मैं हाँ मैं गए छोटकी चाची का होता हाँ। बेचन ले वो बेसन ले तो हाँ। बढ़िया बात छै सब चीज अपन तैर के रखते ने हाँ तलुआ जब जानते दे दुआले चला चला दादा चल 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 बौआ चल मेरा पिया घर आएगा ओ राम जी मेरा पिया घर आएगा ओ राम जी मोरा सैया घर आएगा ओ राम जी गिताई गिताई हमर घर वाला बाहर से घर आवे छथिन आँय अच्छा हमर घर वाला आठ दिन के बाद जे बाहर से आवे छथिन तऽ हुनका खातिर कुछ नीक नीक बना के रखबै ना गे गहूम पसारि दै छै रौद बड़ ये सुन्दर बहिन छै, छथिन पूरा लागि जाइ ये छै पूरा ये बहिन की गहूम पसारै छथिन छोड़त ना बुझियौ। हमरा काज छलै हिनका से कहत ना की एगो काज छलै आँय कहली की कनी हमरा बेसन चाही कथी ला ये तरुआ बनेबै गे माय गे माय की बात छै तऽ खुश भेल छी ये खुश किया नहि रहबै कियाकि ओते दिन के बाद हिनकर दियोर जे घरे आबि रहल छथिन ओहो त्यहाँ तऽ चेहरा पर ये स्माइल देख रहल ये लागे छै कि बाप रे बाप वैसे भी कते दिन के बाद बौआ आबै छथिन तऽ खुशी केना नहि रहत ये वएह तऽ बात छै हिनका जकाँ थोड़ी ने भैया जे हमेशा हिनकर साथ रहै छै हुनकर लग तऽ बाहर रहैया हाँ। तऽ कहले किया हम तोरा बनेबै ना से बेसन नहीं हमरा ल से कनी बेसन देथुन ना बेसन लेबै हाँ अब कथी तऽ हम बाजार से लबै ला दोकान से लबै ला आइए। ताहि दुआरे कहली राजा जी के तरुआ छान के खिएबै हाँ, कते दालि दिन भात के बाद। तरुआ तऽ अरे खाइ मुर्गा छलै। मछली सब बना न ओ दीतियै साँझ में राति में बनतै मुर्गा मछली गै माय। अखन तरुए बघरबा करि देबै अरे नहीं छलै बेसन आटे में जे छै मलपुआ छानि दीतियै हाँ लकड़ी कही के नहीं तऽ दस हमरा बेसन दस में कनी जल्दी जाके हमरा तैयारी करे के छै तऽ सामान सब बनाबे के ओरियाबे के छै यै गधिया के तैया अपन घर वाला जे के तरुआ खिए अपना हाथ के हम तऽ की कहते ये घर वाली हाथ के तरुआ कर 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 खेते कते मन लगते जहन लावत मां हे एली एहिमे से आधा हम बनेने छलियै हाँ। आधा इएह मे छै इहे में छै नीक से छानि लेलक सब लालू गधिया के दैया कहत बेसन के तरुआ के बात अलग रहै छै कते नीक फूलैत रहै है है ई पैकेट वाला जे बेसन होइ छै हां बड़ी बढ़िया रहै छै ताहि दुआरे तऽ हम पैकेट वाला लबै छी लेकिन खत्म भऽ गेल छै ताहि दुआरे कहले जाइ छी तरह तरह बनबऽ के छी कहली। जानिते छी अगर एक दू दिन नहि एबै तऽ कोनो दिक्कत नहि करथिन कन्या घर मे यानी कि अहाँ 2 दिन घरे में पैक रहबै आब घर वाला दिन के बाद बाहर से अबै छथिन तऽ केना हमरा निकल जेतै घर से जाउ बाहर ने कहै नहि छै आबै छी हम कनि मिले ला देखबै कि हाँ हाँ आबथिन जरूरी है चॉकलेट देबन हिनका लैते जे बाहर से ना से चॉकलेट देबन बुझत तऽ केना खोद खोद के बात सब पूछे जाइ है क्या आँय जब जकर घर वाला बाहर से आबै छै तऽ घर में तऽ कतऽ वन में जेतै नाम नाम बाबू एते नाम नाम ओए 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 मैं गए मैं आबि गेलियै दादा के बजा के दादा के बजा लेलहुँ हाँ। हम देख ना तोरा तरुआ तेर रहल छियै तरुआ चलै छी हाँ। एना चलै छी चलै कनिया हाँ बाबूजी और सामान बनि गेलै हाँ दालि भात तरकारी सब बनि गेलै बस खाली तरुआ तेर लै छियै आ पापड़ सब छानि लेबै जा बुझा पापड़ कहाँ से छानबै कहलिन की हाँ। एगो पापड़ के पैकेट आनि देथुन ना ठीक छै आनि दै छी कनिया जा आनि देथुन अरे छोरा रे की? तू नहा सुना के लड़का कपड़ा पहिर लेगा ना बाबूजी आबै छथुन तोहर हम तऽ पहलवे कलवे कहलियै मैं एगो तरुआ हम लोग खिया ना खाली तोरा खाही पर पर ध्यान रहे। अच्छा देबो जब तोरा निकल गेल देबो, अखन तेरते छियै आय। कहलियो मैं बुझ की रे बेटा, कथी मुंह देखै छी तू? हां लोल में लिपस्टिक लगा दियो तो ला। मार तो धैले थप्पड़ तू हमरा के लगेबी रे? ये लगा लोल में लिपस्टिक लगाता था ना बाबू, ये तो देखता है कि कुछ होता है। हाँ। पाटुन की बात दिया पुता छै हमर तो से एहन एहन बात कहतै। कहलियो कोनो लागी बियोर लागी छै लागी की लागी। कहलियो कि गल पर हम चुकबुक लगा दियो। चुकबुक से किया? हाँ चमकते न तो बाबू देखते तो तोरा तो एकदम कुछ लाते खूब ये। हे भगवान, हाँ। कहाँ से तोरा ये दिमाग में भाग मारा सा दियोर जी का मजाक कर छट हट। कहलियो कि लाने ई के खोल के नहीं। आ बलिया जी का गुज दे छियो। अरे तो चुपचाप रह, पहले हमरा नीक नीक खाना पीना बनबा दे, किया कि बुझी तोहर बाबू बाहर से अबै छथुन आय, आ हुनका नीक नीक देबे बना के खाना तब नीक लगतै। ओ मान लिए कि बाहर लागे आई बात कुछ छियै हम। हाँ रे किया बेटा। कि आई कते दिन के बाद उमल बाबू आबि रहल छै। सही बात हाँ। कहै छी, एकदम सही बात। कते दिन के बाद ओ अपने आबै छथिन घर, ताहि दुआरे तऽ नीक नीक बनाबै छै हुनका खाय ला। और की कहियो तोरा लग हम की बाजू। बाजना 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 चुप रह तू। ए, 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 बाजना कनी कहि देने हम लोग हम जा चुके जाइ छी, जाइ छी नहा के आबि जेबू की। हाँ हाँ जल्दी से कपड़ा बदल ले। बुझो कि हम बाजू नाइन के बेटा ल, हमरा मन में कते घबराहट भरला, कते तोरे तोरे शर्म आबि रहल से कुछ कहे के नहीं आय कि अयथिन तऽ हुनका सामने हम कोना जेबै, हुनका देखबै कोना क। हम तो सोच के अखने से घबरा रहल छी, पता नहीं अयथिन तो हमर हाल की होते। हे भगवान। आओ डार्लिंग आओ, ये पकड़। बाहर निकलो, आओ आ जाओ। यही आपका गांव है? हाँ डार्लिंग, यही मेरा गांव है। अच्छा तो ये आपका घर है? नहीं नहीं नहीं, ये मेरा घर नहीं है। अच्छा। थोड़ा आगे जाके जो है ना गली में मेरा घर है। ये चार चक्का अंदर तक नहीं ना जाता है। अच्छा थोड़े आगे। हाँ हाँ, इसलिए यहीं पे उतरना पड़ा। रुक जाओ, बैग निकाल लेते हैं। नाम नाम जा रहल छै पापा के बौआ रे, मंगला बौआ रे। हाँ बाबू, ए, ए, गोर लगे ए, छिया। नीचे रह, नीचे रह, नीचे रह। हाँ ये कौन है? अरे ये मेरा पापा है। अच्छा हाँ प्रणाम करो। प्रणाम पापा। नीचे रह, नीचे रह। बौआ ई के छौ? एकरा दब पूछे छ? हाँ। घर चला ना, सब बात बतेबा घर पर। ओ घर पर बतेबी, अखन नहि बतेबी? नहीं घर चला तब बतेबा सब बात। बौआ हाँ, बाबू। तू ओतै रू, तोरा आरती उतारतौ ने तब ना जबही अगना। अच्छा हम बजे नहि आबै छियौ। ठीक है ठीक है बाबू, जा जा जा, जा। डार्लिंग हाँ ये क्या बोल के गया? अरे तुम नहीं समझी, 5 साल पर गांव में आए हैं ना, इसीलिए हम लोग को आरती उतारेगा, आरती उतार के स्वागत करेगा। अच्छा हाँ लेकिन डार्लिंग हमको बहुत जोर से भूख लगा है और प्यास भी लगा है बहुत जोर से। अरे तो घबराती क्यों हो, अब तो गांव में आ ही गए है ना। अच्छा। चलो ना घर पे खाना भी खिला देंगे। अच्छा, पानी ठीक भी पिला देंगे। ठीक है लेकिन बहुत ज्यादा धूप है डार्लिंग। अच्छा अच्छा कोई बात नहीं, बाबू गए हैं बुलाने के लिए। अच्छा। आता ही होगा। कनिया काने छी किया? एते दिन पहले आरती देखा दे ने कनिया। अरे हमरा नहीं आरती देखाबू, सबसे पहले हिनका आरती देखाबू, कियाकि आइ से घर के मालकिन ई भेलै और जते अधिकार तोहर छौ ओते अधिकार एकरो छै। बौआ की बाजै छै? बाबू तू हमरा साथ चल, तोरा सब बात बताबै छी। पसंद बुझलह ने हमर पसंद खराब छलो तोरा। हाँ हैं? तोरा हम कहने रहिया मना केने रहिया कि बाबू हम अपना पसंद से बियाह करबे कुछ दिन रुक जा लेकिन तू की कहला नहीं हम जे कहबो से करिया त केलह त केलह हम आब एकरा से बियाह कऽ लेलियै अरे बाप रे बाप ई बड़ नीक छौ हाँ बड़ नीक है देखे अकरा में की छौ भुसबा छौ की ए, हैं? देखे छ कते सुंदर है हाँ, हाँ, सुंदर छौ। इंद्रासन के परी है चाचे परी। चढ़ लेबे अखने चाचे चढ़ दे चाचे तोरा चढ़ ले हाथे करे जा फड़ता तू जे पुतौ के लके कूदै छ ओकरे लके तू कूद सीधा तू घर से निकल जो घर से की देह में हम बेटा से बेटे रहबे किया घर से निकलबी हमर घर नहीं है जते हक ओकर है ओते हक एकरो है जते अधिकार ओकर तोरा कोने भ जेतौ ई सब केना से कि हमरा केना से से कह डार्लिंग हैं? ये क्यों इतना बोल रहा है अरे इसको बोलने का बीमारी है इसके बातों में क्यों आती है उसका बात क्यों सुनती हो हमरा बीमारी से तोरा में बीमारी पड़ जाओ हमरा क्या बीमारी है हम ये तो हम- के अंदर नहीं छिले ये हमको कभी हंसी खुशी नहीं देखता है हमेशा केना तोरा देखियो हंसी खुशी तू पचीठा बनबै छै से देखियो हंसी खुशी हाय सब के तू गिरा देलही पचीठा के की देखियो तोरा हंसी अरे शादी के लिए हैं कोनो अथी चोरी नहीं के लिए हैं डकैती नहीं के लिए हैं शादी के लिए हाँ सीधा भेल कतौ से उठा के आनि लेलक अपन कत्तो से नहीं उठा के लिए हैं बुझल मुंबई में काज कर छलिए के कंपनी में दुनू आदमी ओते पर प्यार मोहब्बत भ गेलै प्यार मोहब्बत भ गेलै तऽ शादी कऽ लेलिए अरो तोरी के प्यार मोहब्बत कऽ के भी शादिये कऽ लेलक। हाँ प्यार मोहब्बत कऽ के शादी केलिए तोरा पुतोह से नीक ह बुझल हाँ, हाँ, नीक जे छौ। तोरा पसंद से नीक है सब के तोरा बेच ले तोरे ई देखने छही बेच ले तो किस दिन में तू देख लिए बेच ते ले। कहै छले आय जा नहीं जा छोड़ के चल गेलौ तो फेंक देतले तू देख ओ ले बियाह के लिए छोड़े के जाए तू देख ले कि नहीं कहे कहै छले बाप तोरा ओनाहिते बजे के बड़ तू बजे चल कनियो दया नहीं रहलै बेटा जा तू अपना पसंद के मना भागा जा चलिए से तऽ मनेबे करबै पागल जा ना। ओकरे लके उगा ओकरे लके डूबा तोरा ई धोखा दऽ देतौ थक गए, तू देख ले तू जो ना तू अखन बाप रे बाप एहन नहि हम देखलू ने बेटा के कनिए गेल बाहर गेल भऽ गेल तहर महर किया कानै छी कनिया बाबूजी हमरा से पूछे छथिन कि हम किया कने छियै तऽ ककरा से पूछिए कनिया से कहू अहीं बताउ ककरा से पूछिए? हर चीज देखला के बाद भी हमरा से पूछे छथिन आय घर में घर वाली होत बच्चा होत के बावजूद भी दोसर शादी कर के घर में आबि गेलै अरे जे बच्चा के नाइनटा में छोड़ के गेल रहे वही बच्चा के एक बेर गला तक नहीं लगल के एलै 5 साल के बाद लेकिन कनिको भेलै सब ये तऽ खुद देख नाइनटा बच्चा के छोड़ के गेल छलियै तऽ बढ़ि के भगल एको बेर जे पूछते कि हाँ हमर बेटा के ना यऽ हमर कनिया के ना यऽ नहि जाके ओकरा लखवा घर में रहि रहल है यौ पहुना यहाँ मिथिले में रहूना यौ पहुना यहाँ मिथिले में रहूना यहीं पर कमाऊ न पहुना यहीं पर खाऊ ना यौ पहुना यहाँ मिथिले में रहूना यौ पहुना यहाँ मिथिले में रहूना ओना के अपना नेमहान के कहलियै हम जे बाहर नहि जाउ कतौ परदेश खटै लए घरे पर कमाउ आ घरे पर खाउ आ से जे परदेश गेलै आ से की कहै छी 5 बरस पर एलै घर 5 बरस पर हूँ? आ एलै हन तऽ हमरा कहबो नहि केलकै हन हैं? की कहै छी का की कहै छी ओ तऽ गाँव घरके लोकसभ अबैत जबैत रहै है तऽ उएह कहलखुन जे अहाँके लेम्हान आयल हन 5 बरस पर ताहि दुआरे जाइ छी बेटी कतऽ बेटियोसँ भेँट कऽ लेबै आ दमादोसँ भेँट कऽ लेबै का आ ओहि दुनूके समझा बुझा देबै आ कहबै दमादके जे एतै पर जे कमाउ खटाउ आ एतै पर नीक जकाँ रहू आ परिवारके देखू कितना खा ली मैं कैसे लगता है ऊपर नीचा होगा कहाँ गई ये लो थाली धो दो देखो देख यहाँ भी हाथ पोछने वाला कपड़ा नहीं रखते हो अहाँ के आँखि उखिया कि हे छोड़ू हमर साड़ी है अहाँ की समझै छी हमरा नया समझै की छी हमरा क्या समझती हो नौकरानी समझती हो क्या समझती अच्छा हमे घर के नौकरानी छियै तो और क्या ठीक कि जूठा थारी आन के हमरा मुंह पर धो दै छै, मुंह पर हाथ धो छियै और हमर आंचर में अपन हाथ पोछै छै। हम नौकरानी छी घर के? हाँ। देखू, एहि घर में जतबे अहाँ के अधिकार है ओतबे हमरो अधिकार है, ताहि दुआरे संभल के रहू। क्या क्या? और वैसे भी पहली पत्नी हम छियै, अहाँ नहीं। अच्छा, क्या अधिकार के बात करते हो? किस अधिकार के बात करते हो? तुम्हें चूल्हे निपना और बर्तन मजना, उसके सिवा कुछ नहीं। अधिकार तो हमारा है, हमारा। बिना अधिकार के? हाँ। धिया पुता भऽ गेलै बिना अधिकार के? ओ, तो गलती से हो गया होगा धिया पुता। तोरा लग भ्रम में छे, तू भ्रम में छे से गलती से भेल होते। हमसे जुबान लगाओ मत, हमसे मत जुबान जुबान लगाओ। खबरदार, तू अपन हाथ में रह। तू खबरदार। अरे, तू अपन हाथ में रह, जाय लसा। हाथ में रहो। हमरा से मुंह लगावल कर। इतना मार मारूंगी ना कि गाल लाल कर दूंगी। हाँ। हमरा? हाँ तो और क्या? हमरा मारबी आ? मार के देखा, देखा तू मार के, डार्लिंग। मारे लाई आवे। हां। अरे, क्या हुआ? हमरा हाथ नहीं है, नहीं हमरा हाथ। क्या हुआ, क्या हुआ? देखो, ये हमसे जुबान लगाती है और हमको आज थप्पड़ मार दिया, हमको ये थप्पड़। क्या तुमको ये तुम पे हाथ उठा दिया? हरामजादी, तोरा 20 बेर मना कलियो ना, आय? कि घर के मालकिनी है, तोरा घर में रख रही उहे बड़ा बात है, आ तब जाके तू एकरा पर हाथ उठा ले। बाबू, मैं के चल जाऊं, मैं के नहीं बोला बाबू। हट, हट। जुबा के मार दो बाल्टी। जुबा के मार दो, मार दो, जुबा के मार दो, मार दो। खत्म कर दो हरामजादी। नौकरानी तू घर के छा, नौकरानी बन के रह, महारानी बने के कोशिश नहीं कर। घर के मालकिनी ई है, ई ई हमार बीबी है, तू सिर्फ नौकरानी छी, नौकरानी। हमसे जुबान लगा ज्यादा बजबे तो छोटा पर घर से बाहर निकाल दो। लेकिन हम गलती कर देली, गलती कर गेलै, ओकरा ओहे दिन निकाल दिए ने तब निकलते। चल अंदर। हे भगवान, कौन जन्म के पाप के बदला हमरा से ल रहल छ? कौन जन्म के? कोना कोना के घर में दिन काटब? दिन दुनिया कटना दुनू माय बेटा के पहाड़ भऽ गेल। कोना के रहबै घर में, जबकि पतिए साथ छोड़ देला? लाल रे नाती। बाबू, ना ना। बोझा। ना। बोझा। बोले ना ना ना। आ, खुशी रह दादा, खुशी रह, खुशी रह बौआ। जा, कोना खींचै छै? ना ना, हम जब बात बताबै छै तोला। बाबू। किया काने छियै हम जब? ए, कथी ले, कथी ले कोने छै? की बात है? बता दीजिए जब का बात। बाप रे, चुप। दाइ। चुप रह तू। अगर कोनो भी बात ना ना के कहबी, ये सब बात सुनते उनका से बर्दाश्त न होते। हमर बाबू होते हार्ट अटैक आबि जेते, पहले से शिकायत है। कैला मरले चाहे छै तू हमर बाबू के? चुप भऽ जा। दाइ, नमहनमा 5 बरस के बाद एलहुँ हन तऽ दुनू जाय माय बेटा के खुशी होय के चाही, लेकिन ई छौड़ा कथी लए कनै है का? बाबू। आँय? ये बिस्कुट खोल के खरीद देला, नहीं दिली के पैसा ते लखा ना लगले। ओ। हाँ। बिस्कुट ले। हाँ, चलो आब। तोरा हम खाई दे बौआ, हम तोरा खाई देबा। हाँ, ना ना ना, अब अंगना में अब। आय। ला बेटा, दही ना। कहीं को घर दुआर नहीं बदल का, ओहिना के ओहिना हाव का आय। ना ना, बचाना, बचाना। चल जेते। बोझक, बोझक। ना ना। दाइ। माय सबके ना है बाबू? सब ठीक हव का, तू ठीक छै ना? आय? हाँ, बड़ नीक छियै। बुझा, नमहान कहाँ छथुन? नमहान कहाँ छथुन? पहिले तऽ हम ओकरा से भेंट करबै ने आय। ओ घर घर पे नहीं छथिन। उ अपने कतौ बाहर घूमऽ गेल छथिन, घर पे नहीं छथिन। ओ। ना ना, ना ना, हाँ हाँ, की बता, की बता? कैला तू बेरी बेरी भऽ जाइ छै? नहीं ने कुछो बाज। तो बाबू देखो जी, गोल पर नहीं, एखन गोल में है ना। हाँ। चुप रह, चुप रह तू बाबू। आ, कोनो बात नहीं दाइ। रे, कखनो तऽ एबे करतै ने अंगना घर, घर पर तऽ मिल लेबै। जब तक मिलबै नहि तब तक हम जेबै नहि एतऽ से। हाँ। ना ना हो। हे भगवान, कोना के हम बाबू के कहिए कि की बात सब छे। अगर बाबू के पता चलते कि हमर घर वाला हमरा छोड़ के दोसर शादी कर लेने है तो हमर बाबू पर की बीतते। जीते जी हमर बाबू मर जेते, जीते जी नहीं। कोना के हमर बाबू से बात छुपा के रखा पड़ते, छुपा के। ना ना हो, कथी आनने जाके हो झोला में? जा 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 जा, बुझा हेरा जेते, हेरा जेते। कथी है का? बुझा निकाल के दै छियौ ना तोरा, हम निकाल के दै छियौ का। आइ दाइ। अच्छा चौकी पर केहन भऽ गेला नेमहान एलो आ तू हमरा जे है फोन कऽ के नहि कहला ऐं जे बाबूजी नेमहान एला हँ। ओ तऽ गाँव घरके लोक अबैत जबैत रहै है तऽ वएह कहलखुन तऽ हमरा पता लागल। तब कहले जे बेटियो के भेंट कऽ लेबै, नेमहानो के भेंट कऽ लेबै। हम फोन करही वाला छलै देख तबे में तू चलि एला। कथी आनला हमरा ले? कथी बौआ लेबौ? हाँ। गरीब आदमी कथी लेबौ? कथी छौ? दाइ कथी रहतै एहिमे गरीब कथी आदमी के देबौ? पोटरी में? या कथी जे हो? क्षमता छलौ से ले लियौ हुनका। मसुरी के दालि हौ हाँ। आ आम के टिकला चटनी पीस के खाई है। आम के टिकला? अरे तो बड़ हाँ। नीक छै। एहिमे कथी? आ ई हौ अदौरी। अदौरी अदौरी। माय के हाथ के? हाँ। अदौरी के तलकारी बनैया झाँझ में। हाँ रे बेटा। हाँ। आ एहिमे जे है आलू प्याज हौ, बुझले? अच्छा बाबू रह द, आहो तो कुछो लबै छह ना त कहै ने नैहर के सने अमृत समान होइ या छै। देख ये गे आलू के आलू हौ, दूटा आलू पका प्याज के हौ। खेबै हम, आलू पका के खेबै। हाँ बेटा, हाँ। आउ ना ना, तऽ एतबा किया अनला? आओ लाइन ताक ना बहुते। बाबू, आँय। तू चुप रह ना बौआ बेटा। बोरा कतऽ से एतौ बोरा हमरा? आँय जे छलौ हमरा जे देलियौ हन, बुझले? हम बाबू ठीक है, कोई बात नहीं। बुझ कहलिए कि पैर हाथ धोला ना, खाना निकाल दै छियै बाबू। नाती। हाँ। हला बिस्कुट खाइ तू। दे दे, कथी है पाइ? छोड़ दो ना, खाइते रहै छै छौरा। 50 रुपया। 50 गो, 50 गो, 50 गो। ओए ओए, नाम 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 नाम। 10 रुपया के लिए ना 40 रुपया में के घुमा के दी है, बुझली? ठीक। अपन लऽ लेते छी। बाबू। हाँ। पैर हाथ धोला ना, खाना खा ला ना, आँय फिर तोरा जाहू के होतो। आँय ठीक है, ठीक है। कहलिए कि ना ना हो, चल ना दादा जी भेंट कला दे छियै बतानी पर, चल ना। ठीक है, बात कहली बौआ। बाबू सबेर सकाल चलि अबिहे, तोरा जाहू समझी के से तऽ होतो। भेटो नहि केलियै। आँय चल बाबू। हाँ, चला चला। सबेर सकाल चलि तोरा जाहू के होतो। अबै छियौ का समझी से भेंट कऽ के। गोला टिक गोला नाम नाम गोला टिक टिक। हे भगवान, जब तक हमर बाबू रहत तब तक हमरा मन में एगो डर लागल रहत। अगर कहीं हमर घर वाला के सच्चाई बुझ जेते तो के बीतते हमरा बाबू के ऊपर, के बीतते। हम तो बस यह कहै छी कि बस जल्द से जल्द से जल्द हमर बाबू एले से चलि जाओ, ताकि उनका कोई सच्चाई पता नहीं लगे, कोनो सच्चाई पता नहीं लगे। अगर पता लग जेते तो पता नहीं की बीतते। की समय आर सब बढ़िया छियै ने? की बढ़िया रहब, की चलै छै से तऽ बुझले यऽ अहाँके। अरे की बुझबै, इएह ने के नमहान एलै हन 5 बरस के बाद। आँय? से तऽ एबे के परदेश से भेंट भेल? भेंट तऽ अखन तक नहि भेल हन, लेकिन अंगना गेल छलियै का कहलकै अंगना में अखनी नहि छथुन। की बात छै से भाँज लागल? भाँज की लागतै का? अरे और खुशी के बात है जे बेचारा जे परदेश से 5 बरस खटि के एलै हन, अब तऽ खुशी होय के चाही ना। आँय बुझियौ। भाँज नहि लागल? आँय की भेलै से नहि अखन पता लागल? ये पता की लागतै? आँय मेहमान एलै हन, भेंट कऽ लए एलियै हन, बेटियो के भेंट ओहि लाथे कऽ लेबै, मेहमानो के भेंट कऽ लेबै, नातियो से भेंट कऽ लेलियै, तऽ और की? आँय बुझियौ। अय्या ना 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 ना, अय्या बाबू अबे जा रहल। मेहमान यौ, मेहमान हे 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 यौ, मेहमान हे, देखा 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 देखा, अय्या हाय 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 के मम्मी के देखा। डार्लिंग देखो, पीछे से खींच रहा है डार्लिंग। उदा उदा आ उदा। जा। ई की कऽ रहल छियै यहाँ रे? मोटरसाइकिल पर जे है हमर बेटी बैठतै ना? आँय बुझियौ, जा। है आप कौन हो? टेम्पू के पाई नहीं रहे जे बैठियो वहाँ नम्बर के मोटरसाइकिल पर। नहीं, ये मेरा गाड़ी है। तुम्हारा गाड़ी है? हाँ। ना ना मत। डार्लिंग ये कौन है? जा जा जा। जाऊ नम्बर। ना ना, हमहूँ जेबै। हाँ। हमहूँ जेबै। अरे हमर बेटी खोले चल जे कहाँ चल गेल खून आइ हम ले बैठे रह बाप जिंदगी में गाड़ी पर ना बैठे हो ए, क्या ए, उतर- हाँ? उतर, ना बैठे हो बाप जिंदगी में गाड़ी पे हम ए, ई क्या मौगी है अरे उतार ना क्या मौगी है जा हम जे बैठे ला छाते ले मान चल हम आ हमर बेटी आ हमर नाती तीनू आदमी समय क्या समय? अरे कतौ रे जेब उतर यौ देखलियै की बात छलै उतारी उतर है की की बात कहलकै की कहै छी की कहला चाची इधर सामने आओ। अरे कहे के मतलब है जे मम्मी संगे कतऽ छै मोटरसाइकिल बैठ अरे ई मौगी नहीं ये हमर बीबी है बीबी हाँ समझते नहीं बीबी हाँ ले भान ई की बात छी अहाँ हाँ, एकदम सही बात छी अहाँ तऽ हमरा बेटी से विवाह शादी केने छियै अरे उ बाबू के पसंद छलै आ ई हमर पसंद है हमर की बुझलियै ई हमर पसंद है हाँ समझी समझी ई की देख रहल छी अहाँ से देखियौ ने की करियै हम मारि देबै सेहो नहि बनतै की करियै गार्जियन छै तऽ अहाँके कहै के चाही ना आँय? हमरो बात काटि कोन देलक दोसर मौगी के जई कऽ के लऽ एलै बियाह शादी आँय? अच्छा तऽ हमर बेटी घर में हेता ना ना की बतैया तोला हम अमल में कते उत्साह चलू कते खुशी चलू कि अमल बाबू आबि रहल यऽ हाँ आ बाबू की ने की कऽ के बम्बई से लऽ के चलि एलै मौगी के डार्लिंग हाँ। चलो ना टाइम वेस्ट हो रहा है चलो ठीक है ठीक है हट ई ठीक बात नहीं कऽ रहल छी हटिए यहाँ से ठीक बात नहीं कर रहा है क्या बैठो, ठीक है क्या नहीं ठीक है बैठो लम्हान लम्हान ई ठीक बात नहीं कऽ रहल छी अरे जाइए ना मेहमान मेहमान दाय गेल दाय बुझ आगे केहन भऽ गेला तू की भेलै बाबू? केहन भऽ गेला एते बड़का बात भऽ गेल हमरा तू कहले आय बुझी तऽ कते तोरा दिल पर दुख के पहाड़ टूटल होत आगे तोर बाप मर गेल छलौ का मर गेल छलौ बाबू तू हमरा कहो के मौका कहाँ दिल से कहाँ दिल कहो के मौका और हम कहू ला नहीं चाहे चलिए है दुआरे अगर ये सब बात तू जनबह तो तोरा कते बड़का दुख होता मन में ऐ, बाबू तो अपन कर्तव्य तो तू पूरा कर लेला कते नीक सहज मज कऽ हमर शादी बियाह कऽ कऽ सासुर भेज देला आब तऽ हमरा दुख होइ छै तऽ हमरा भागसँ छै ने हमरा भागमे जते दुख छै ओते होइ छै एहिमे तू की करि सकै छह से केना होतै से केना होतै का आय नेमहान के मन में जे हेतै से करतै आय ओकरा गार्जियन नहि उतर गे गार्जियन नहीं है गे तू कहता हम थाना फौजदारी सब कह देबै ई पर पंचायती दऽ के समाज के बटर काम करेबै ई छोड़बै ओकरा हम जान छोड़बै बाबू अते बड़का तू जाई दुख के जे अंदर में दबा के रखले आय की करबह पर पंचायती बैठा कऽ गांव के सर समाज जेते 10 गो बैठते 10 रंग के बात कहते बड़ से बड़ ओहि औरत के घर से निकलवा देते और की करते और ओकरा घर से निकलवला के बाद भी जब हमरा पति के दिल में हमरा खातिर कोनो जगह नहीं छै तो वही लड़की के निकलवायो के की फायदा जबकि हमार पति खुद नहीं हमरा चाहथिन तो फिर हम कहिया निकलवा देबे उनका मन में हमर घर कहियो नहीं बन सके है बाबू ताहि दुआरे जोर जबरदस्ती कुछो नहीं कर कुछ देख नहीं बेटी तू एते जल्दी हताश नहीं हो हताश नहीं हो हम जे है पूरा कोशिश करै छियै कि तोरा इंसाफ मिलतौ हाँ एहि हमरा कोर्ट कचहरी किया नहि जाय पड़ै थाना पुलिस लग किया नहि जाय पड़ै नहीं बाबू नहीं पर पंचायत किया नहि बैठाए पड़ै लेकिन हाँ, इंसाफ तो- हम दिला कऽ रखबो हम तोरा सामने हाथ जोड़े छियै तू लौट जा वापस घर चल जा हमरा हमरा किस्मत के बाहर सहारे छोड़ दा जे होते हम देख लेबे बाबू झेल लेबे हम ई बताहिया कथी कहि रहलै रहए हमरा हाथ जोड़ के कहि रहल छियै एते बड़ा जुलुम भऽ रहल तोरा संगे आब हम चलि जाउ घर से बाहर हाँ चल जा और अतः के कोनो भी बात घर पे केकरो नहीं बतेब केकरो नहीं जा बाबू तू चल जा जहिना होते तहिना हम अपना घर में रह लेबे रह लेबे अरे नहीं हुनकर पत्नी बनकर कम से कम नौकरानियों बनकर अपन पति के घर में तो छिए एहि बात के तऽ कोनो जवाबे नहीं हो जवाबे नहीं है का आय बुझी कते बात के तू दबा के रखला अंदरे अंदरे आ हमरा नहीं कहला कि हम कि गार्जियन अखन तोहर जिंदा हौ जिंदा हौ गार्जियन तोहर मैं पानि तऽ हम पिया देबै ओकरा पानि हम तो कहै छै नानिये गाँव चल अपना सब नहीं बेटा नहीं अपन घर ही छै अपन घर छोड़ के कते दिन ला जेबही नानी गाँव जाओ अते रहल के छै। ठीक है दाई, हम चलै छियौ, जेहन तोहर विचार। ठीक छै बाबू। चलै छियौ समझी, चलै छियौ। ठीक ठीक ठीक। राम राम। ना ना, गोर लगै छियै। खुशी रह बौआ, नीक से रहिहा। ठीक है। नीक से रहिहा। ना ना, फोन कऽ लेत लैया। ठीक है, ठीक है बौआ। आयल जायल कऽ लिअ। हे भगवान, बाबू के तो हम कोना समझा दिलिए, लेकिन हम अपने आप के कोना समझा, केना के रहबै हम एहि घर में, की होते आगे आगे हमरा कुछो नहीं पता है, कुछ नहीं। झुनालाल काका, झुनालाल काका, झुनालाल काका, झुनालाल काका जी, देखिए भौजी, भैया के की भऽ गेल? की भऽ गेलै बाबू के? की भऽ गेलै बाबू के? की भऽ गेलै? एक्सीडेंट भऽ गेल, एक्सीडेंट। हे भगवान, एक्सीडेंट हो गेलै? जी भौजी। पूरा मुँह से खून बह गेलै, हे भगवान। बड़ी दूर से उठा हे भगवान। बाबू, हाँ। हे भगवान, अगर कुछ बर्तन केकरा एकरा साथ में जे मौगी छल ना, उ घर पर भागि गेल। हाँ, अपना घर पर भेल। हे भगवान, हे भगवान, केहन है देखलिए, केहन है? आके बेहोश पड़ल छोड़ देला। भौजी। आ भाई गेल। है कन्ने धोने से चलो हॉस्पिटल जल्दी से दिखा, भैया के दिक्कत भऽ जायत बाद में। बाबा। चलू। चलो चलो, तो कने हमर घर हॉस्पिटल। मेरे बेटा, बाबूजी, हमर बात सुनो। कथी उ मगिया करियै? घर पर भाग के गेले हन। जा तो आ कथन कुछ पैसा वैसा लग के हॉस्पिटल आवेला, हम जाइ छी लऽ के घर वाला। ठीक छै कथी, हम जाइ छी आगे बाबू। अरे बाबू रे, चलो रे, के साथे चलो। जय जय दादी। चलो बउआ, हमर घर वाला के लऽ के चलो। तो अगर हमर घर वाला के कुछ भऽ जेतै, केकरा सहारे दियौ? भगवान, चलो ना। चलो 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 भौजी, नहीं होय देबै। चलो जल्दी हॉस्पिटल हम चलो। अपन घर वाला के कुछ नहीं होय देबै, हम इलाज करबेबै, इलाज करबेबै। सोच के मैंने शादी की थी उसके साथ कि जिंदगी भर रहेंगे, लेकिन उसका तो एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट। अब कौन रहेगा उसके साथ? मैं जा रही हूँ बॉम्बे, नए लवर के साथ ही रहूंगी। मैं नहीं रहने वाला हूँ इस घर में। कनिया, कतऽ चललिए? मैं जा रही हूँ बॉम्बे। बम्बई? बम्बई जाइ छियै? तऽ हमरा बाबूजी के एक्सीडेंट भऽ गेलै, अहाँ बम्बई जा रहल छियै ट्रेन के? तो एक्सीडेंट हो गया तो हम क्या करें? ये करे कनिया, किछु पैसा लगतै ने कनिया। पैसा? हाँ। पैसा मेरे पास नहीं है। कहलहुँ, अहाँके हाथ जोड़ै छी, किछु पैसा आया तऽ पैसा दिअ, नहि तऽ गहना जे बला अपन दिअ, ताकि ओहिके बेच के हम अपना बाबूजी के इलाज करेबै। जल्दी जल्दी आउ। गहना पैसा मैं देने वाला नहीं हूँ, और तुम्हारा बाबूजी मरे आ जा रहे, हमको क्या? मैं जा रही हूँ अपना। हे भगवान, अहाँके तऽ बियाह कऽ के आनने छलहुँ हमर बाबूजी। ब्याह के क्या नहीं थी, लेकिन अब नहीं, मैं जा रही हूँ। ये चुनिया ना, दादा, दादा, यो छोड़ के चल गेलै। दाइ, नमहन के केना की भऽ गेलै? जो सुनलियै कि हम दौड़ल रहलियै वहाँ तक। केना के भऽ गेलै ई घटना? पता नहीं हम होगी साथी कहाँ गेल रहे, नहीं गेल रहे। आ सुनो ना, जे एक्सीडेंट भेल तो मोगी हमर घर वाला के बेहोश से छोड़ के भागि गेलै। तऽ भागतै नहि आँय? के शहर के मौगी, बाजार के मौगी जे है, उ टीके वाली नहीं रहै है। हाँ, उ आबै है या फेर जे है अपने जगह पर भागि जाइ है। का देखही, बीच में धार में जे पाहुन के छोड़ के आ चलि गेलै का। पता नहीं अब केहन हाल होते, नहीं होते, डॉक्टर सब काम। कुछ नहीं होता, भगवान भगवती करते ते माउन के नीचे करता ठीक। भगवान करे हमर घर वाला ठीक भऽ जाए, ठीक भऽ जाए, हमर घर वाला ठीक भऽ जाए, हे माता अब रानी। देखी डॉक्टर साहब की कहै छथिन, इंतजार कर। भगवान की कह देलखुन हमरा पाहुन के से नहीं जाए। एले डॉक्टर एले, डॉक्टर एले। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमर घर वाला केहन छथिन? बहुत बढ़िया है। ठीक छथिन ना? हाँ, ठीक है। आप लोग सही समय पर आ गए, इसीलिए उनका अच्छे से इलाज हुआ। वो अभी बहुत स्वस्थ है, जैसे वो थे। डॉक्टर साहब, हमर पाहुन नीक छै ना? हाँ, ठीक है, लेकिन उनको अभी बेड रेस्ट चाहिए, ठीक है ना? के हो भगवती। हाँ, उनको हम घर ला सकै छियै? हाँ, अरे लेके जा सकते हैं आप, लेकिन वही है, इनको रेस्ट चाहिए, ठीक है? आराम से भैया, आराम से। मन ठीक बुझाइया? हे भगवान। की भेल? हम केना अहाँ से माफी मांग, हम तऽ माफी मांगे के लायको नहीं छी। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल जेकर सजा हमरा मिल गेल। एहन कोनो बात नहि छै। ई लक्ष्मी सन के पत्नी के छोड़ के हम दोसर औरत के फेरा में पड़ गेल रही। हमरा माफ कर दी। हमर पैर पकड़ के हमरा पर पाप नहि चढ़ा। उठो अहाँ। हमरा माफ कर दी। पाहुन, कोनो बात नहि, जे गलती भेल से भेल, आब ई दोबारा गलती नहि होय ताहि पर ध्यान राखू। आ जे परिवार अहाँके लगमे है तकरा बारेमे सोचू, अहाँ तकरा बारेमे सोचू, दिन राति केना कटत। हाँ बाबूजी, अहाँके बेटी के माथा पर हाथों के कसम खाइ छी कि आइ के बाद हम कोनो औरत के तरफ आँखि उठा के नहीं देखबै। एकरे साथे जीब, एकरे साथे मरबै। बस यहाँ चाहे और कुछ नहीं, और कुछ नहीं चाहे।